नमस्कार सबके इकट्ठे प्रणाम जय मिथिला। अहाँ सबके एगो हम गाँवके घटना आधारित घटना सुनाबै छी, खिस्सा मानिके लियौ। हमरा गाँवमे लॉकडाउनमे दूगो चीज बेधड़क भेलै हँ, पहिला विकास, दूसरा बियाह। गाँवमे एते रोड सब बनलै हँ लॉकडाउन सबमे, एते रोड सब ककरो पते नहि है कि के रोड कोन बनेलकै हँ, स्थानीय बनेलकै कि ग्राम बनेलकै कि के बनेलकै, मुखिया सरपञ्च बनेलकै हँ। आ दोसर बियाह, जेम्हर जइयै निकलि कऽ आबै, हँ बियाह कऽ लेलक, हँ तऽ कऽ लेलियै बिच्चेमे। तेनाहिते लॉकडाउनमे चोराएके बियाह होइ छलै तऽ चोराएके एगो घटकैती अयलै, चोराएके घटकैती अयलै, सबकिछु ठीके छलै। फेर बादमे कहै बियाह नहि करब। हम कहलियै जा ई कोन बात भेलऽ, बियाह कैला नहि करबह? तऽ कहै एहिजऽ नहि कहबऽ। तऽ कहलियै चलऽ बाड़ीमे, बाड़ीमे लऽ जाके कानमे कहै हइ कि लड़का कनि कारी हइ। हम कहलियै हे भाइ ओही लए लड़का कारी हइ तऽ ओकरा बियाह नहि होतै? आ एहन एहन लड़का हमरा गाँवमे 50 टा हइ, तऽ एहिके मतलब ओकरा बियाह नहि होतै? आँय कारी लड़काके अहाँ फायदा जानै छियै? कारी लड़काके फायदा अहाँ जानै छियै? अहाँके बुझल हइ, अहाँके होइ हइ कि कारी लड़का कमाके नहि खा सकै हइ तऽ कारी लड़का चोरी कऽ के खा सकै हइ। कारी लड़का केकरा बापके मजाल हइ अन्हरिया रातिमे चोरी कऽ के भागि गेलै, पकड़ि लेतै कारी लड़काके। खाली दूगो चीज बन्द होबाक चाही, आँखि आ दाँत, नहि तऽ मारतै झलक 3 किलोमीटर तक देखेतै। आ मानिके चलू कारी लड़का चोरी करऽ गेलै आ पकड़ाइए गेलै, पकड़ाइए गेलै, अहाँ ओकरा 10 जुत्ता मारियौ एको गो चेन्हा नहि भेटत, आ गोर लड़काके 1 जुत्ता मारियौ 2 गो 3 गो चेन्हा देखायत। जहाँ एते बात कहलियै तऽ कुटुमक लगलै नहि कारियो लड़का ठीके होइ हइ। सबकिछु भऽ गेलै, गेलै बियाहके जब सोमवार पर गेलै तब जब देखे है लड़का एकदम कारी खटखट भूत, तऽ लड़कीके माय कहै गै माय गै माय गै माय गै माय, हम गोर लड़काके, हम गोर लड़कीके जन्मेली आ लऽ जायत ई गै माय गै माय, केहन कपारमे साटि देलकै गै माय। लड़कीके बाप माय एकदम चिल्लाए। फेर लोग आर समझलकै तऽ मानि गेलै। आ ओहिके बाद जे बियाहमे जे मौगी सबके जे गाना होत से केकरा बापके मजाल हइ से ओ गानाके बुझि लेतै। मौगी सबके गाना पिलिया पी पी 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 गे। तब एते कहानी छल, आब आगेके कहानी बादमे सुनायब। बंद करू।